जे पोती कनि पप्पू के देना हमरा कोरा में। पप्पू के? हमरा नहीं कहू, हमरा मम्मी के कही का। तो कही ना, तोर मम्मी दे तो हमरा कोरा में। भगले हमरा भाई के कते देख के जरनी बड़ी छलो आ पहला मंगी छे। ये पोती आप कान पकड़े छु, केकरो देख के नेम जब तू हमर सोना छे, तू हमर टुन्नू अब, तोर माय हमर सोना अब, चल ना। है भागा जैसा ई खिंदा सोना टुन्नू अभी छे करा। कैला एना करे छे गे? तोरा सबके देख के हम अइलिए, तोरा तोरा माय के तोरा भाई के, आ तोय सब झटियाबै छे बरनी लका। या भागे हमरा माय के देखाइल छी हिया। हाँ सबके। चुप गे, हमरा भाई के देखाइल छी, हमरा सबके देख नहीं आइल छे। ये हमरा कोरी फूटत, हमरा बज्जर खसत हमरा मुंह में, से हम तोरा सबके देखे आयल छियौ। हमरा सबके लुलु दुतु करते हमरा पोता के नहीं दै छे। की दैया बुढ़िया कते कोन या चमकी केना करी ओकरा जोरे हम दीदी के कहबुआ के दिया लागे। गे अइया नहीं कान तो अपना घर से जरा कन्हे या भोकर भोकर का हमरा पोता के दऽ दे। कैला? तो हमर पोता आबा। नी भागे सा तुहर पोता। हाँ हमर पोता आबा। तोर पोता? हाँ हाँ हमर पोता ला हमरा पोता के। ई देख छिया छोड़ देबो कपड़ा हम। दीदी आए, दीदी आ। दीदी अहाँके सासु बड़ कौन यऽ, हमरा केना ने केना बुझाइए। तोरा केना कथू बुझाइ छौ? दीदी दिल के कते पत्थर बनेने छी, कम से कम आयल है तऽ बोलाउ न, दियौ न बौआ के। कन्या तू बात नहीं बुझी छौ, एहि मन के पत्थर हम केना बनेने छी ने से तऽ हमरे आत्मा जानी। हमरा अगर बेटी रहती भेल फेरसँ तऽ हमरा सब काटि देती मारि देती। दीदी ओहन दिन तऽ नहीं आयल है, कम से कम अहाँके तऽ भगवान सुनलक ने, अहाँके घर में कम से कम राजकुमार तऽ आयल ने। आप सब कोई मिल कर रहू ने, हम अपने कहै छी अहाँ सबके केकरो कनेबै तऽ फेरसँ अहाँ पर पड़ि जायत। कथी पड़तै कन्या? कुछो नहीं पड़तै। ओकरा अयलासँ आ नहीं अयलासँ हमरा कोनो फर्क नहीं पड़तै। हम बड़ खुश छी अपना बेटा बेटी के लऽ कऽ। दीदी लेकिन अहाँके बुढ़िया बड़ कनैया। कने है ने? काना तो हम अपना बेटा के ओकरा गोदी में नहीं देबै तऽ नहीं देबै। जा हमरा बेटी के पठा दिया हमरा लग, कहियो हमर बेटी के बोलै के मम्मी। दीदी लेकिन ई नीक नहीं करी, आब ओकर साउस एहन भऽ गेलै तऽ इहो एना करतै, हमरा तऽ कथू नहीं फुराय, हम कथी करू? चुप फोड़ देबो। ये चमकिया अहाँके मम्मी कहलक दादी लग नहीं बैठ, घर में आबऽ लागी। नहीं बैठबे हम, बड़ भोक रही। हाँ घर में बोलबे जइयो। रह बैठ भोका रहता। चुप न, चुप न, कैला कनै छी आब? देखो तऽ हमरा पोता बेला, देखो तऽ अजान लेलक कचौरा, हमरा गोदियो में नहीं देलक हमरा बौआ के। जब अयली ग तऽ पुतोह से तोरा नहीं बात कर लेलियै फोन में? हम किया नहीं गेलियै कनिया, हम कहलियै आब तऽ हमर पुतोह भरि पर जाके हमरा देत कोरा में। ये माई अहाँ अपने से अपने गलत कयने छी ने। तऽ कथी कहै छै हमरा? हम मरि जाउ पोता के नहीं खेलाउ? कैला मरब, पोता के खेलायब अहाँ। चलू अखनो हमरा रूम में आराम करब, हम अहाँके देब चोरा कऽ। ले ले कोइला बेटा कोइला हो, भूख लागल छौ? गर्मी बुझाइ लागि गेल एकरा। रौदा तऽ माथे पर छोड़ी कतऽ गेलै। बेटा बेटा कोइला कोइला नहीं कान नहीं कान नहीं कान, सुत बा सुत बा हो बा हमर सुत सुत आया या निनिया। मम्मी कोनी हूँ पप्पुआ? ये कोनी छिड़िया ये भोरे से देखी ने केना नची है। देना कन्या तोरा कैला चाहे हट गर्दन बाहर न जाइला। नहीं आ ये खेला भी देखी केना ओली पकड़ ले। आ ये खेला भी न बैठ के चिकन सुधा। अरे मेरी पप्पू पप्पू के खप्पू तेरे सन होले। मम्मी गे दादी बर कोनी हूँ दूर कैला कोनी हो? पप्पू के नहीं दै छी तैला दादी न कनका पप्पू के नहीं देबै हम अपन। अते दिन कते दशा करै छल तोरा सबके बिसरि गेलही? कनका तऽ तही ना। कैला कनका दऽ दी? हम छूहो नहीं देब या कनका मन पूरा भऽ जेतै। ई तोरा सबके लेल को कहियो कोरा कहियो देनो तो 5 रुपया चॉकलेटो खाए लगी। हमरा सबके नहीं देल की तैसे कि हमर दादी दोसर कोई ही मम्मी गए। तू तो दादी जरे झगड़ा कर ले मम्मी गए तो केकरा कहबे हम दादी? ककरा कहबे दादी? जे दादी तेकरे कहबी नहीं दादी। तो कौन ही दादी? दादी ना कनका पप्पू के। ठीक है बेटी, जो दे अभी हम तू कैला ओकरा जगह ओते कठोर बनबे। भैया हाँ जो, लेकिन तुरंते लाइव ली है। हाँ चल, हमरा ओकरा पर विश्वास नहीं हो। देखै छै सुखा। भगवान हमर पोता नहीं कोरा में आए तो हम मर जाबो, हम न जीबो। लेके दे दादी पप्पू के। गे हमार पोता गे, गे के दिल कवा गे बाबू गे हमार गे चोना गे हमार। तो हमरा लग कैला नहीं आवे चले पप्पू, कैला नहीं आवे चला, मम्मी नहीं आवे दे चला गे बाबू। हमार पोता के पोता कते कोमल मन ही माई के कथी सवार भ जाई एक रति में रावण जी का कर लगी। दादी गई हमरो ये ना खेलबी छली बच्चा में। तोरा तो ऊपर ऊपर कूदबे चलो हम चुगा, तू अभियो खेलाबा के हम पोता के खेलाबे पेन, हम पोता के खेलाबे पेन। गे बाबू गे हमार गे सुगा गे हमार गे मैना गे हमार गे पति मतार कतौ हो, मतार कतौ चलता किनका हमरा बतिया देता घर में हाय। चलता चलता रानी सोना से बतिया। अभी हम नहीं देबो, हम अभी नहीं देबो। या कन्या आई जा चा हे, अब हम जे कलियो से हम अपने फल पा लेली। पोता के तू नहीं दै छला हाथ, आब तो हमरा सोना भ गेलै। आब तो भगवान छा, तू हमर सीता जी। तू एकटा कहल हमर करबा? कहू न माय, अहाँ के कहल कहिया हम कटली। राम राम सीताराम, जय हे भगवान। कन्या दोसर के घर में कई दिन रहबा, हमर घर भम पड़िए, धिया पुता लऽ कऽ चला हमरा घरे। दादी अपना घरे आ? हाँ हाँ अपना घरे कहै छियो कि। मम्मी चल, मम्मी चल ना। हाँ जायब माय, चलू न बौआ के जाय देबी कनका। जतबै के पोता के हम जातब के चल। यार सब चल जाएगा भाग जाए। रे रे अर्जुनमा की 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 बात? रे सर की बात केना छै? ठीक ठीक छी। ये कहलियौ रूपचनमा आ तोहर मातर रूपचनमा के ससुराइरे में रहै हौ। दुबई कतू रहो, हमरा ऐसा कोनो मतलब नहीं है। हमर दिमाग खराब नहीं करत तू। सर तोरा कोनो मतलब नहीं हौ, ऐ तोरा खाली पिया से मतलब हौ। तो आप बाप के पीछे सर। रे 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 ओहन बात नहीं बात जे कहि दै छी। हैं जे सच बात है से नहीं कहिया। तोरा घर में अहाँ गेल छलियौ नहीं देखलियौ केकरो, ताहि दुआरे कहलियौ तोरा। मरि गेलै सब सब। सर तू तऽ मरिए नहीं जाइ छै, नदी में ढुलै के नहीं जाइ छै सर दारू पी कऽ। मरबै जहिया दारू नहीं मिलते तहिया मरबै हम। रे सर एहने जिंदगी तोरा कटतौ? हैं तो सर केना के कटते? तो गोली मार के जेल में कटते। देखी देखी हमरा गोली मारे वाला बात नहीं कर, नीक बात कहै छियौ तऽ गोली नहीं मार दे सर। नीको बात कहै छियौ तऽ ओहिमे हमरा नीक बात नहीं कह, नहीं तन पीछू में मारबो आगू में निकालबो गोली लऽ कऽ। चुपचाप हे लबरई नहीं कर, अखन पीने छै घरे चुपे चापे चलि जाओ बुझले। हम जाइ छी बात की बुझली? तऽ कतऽ कतऽ दोकान पर जाइ छियै सोयाबीन लाबऽ। तऽ जो न सार हम पकड़ने चलियौ। घर नहीं पो। कहाँ एलै हम तऽ पप्पू के पापा केकरा से पूछी? कथी भेलै? चलि एलियै। माय कहै के गाँव पर जाय ला। गाँव पर कहीं जाए? अब कथी सोच के कहै से हमरा नहीं था। ए कथी सोच के कहतै? जीवन से सोचित रहै छी, इहे सोचनी होती ने कि एहि जे आब कते दिन रहबै। कते दिन रहली तऽ कोई पूछे पाछे नहीं, आब कथी? देखियो पीत खीस में छलै बुझली ने, आब तऽ कम से कम हिल मिल के है ने देलियै बौआ के। देलियै। देलियै बौआके। जतबो केलकै। जतबो केलकै तऽ बड़ बढ़िआँ। देखियौ, अहाँके भैया, अहाँके भौजी, अहाँके घरके लोक कोइ नहि बाजत, लेकिन अपना विचार करियौ ने, कते दिन एहिजे रहब। हँ तऽ ठीके है, अहाँ जे कहबै से करबै ने। कहू ने, कथी कहै छी? घरे जाइ ला तऽ चलि जेबै। एना खिसिया कऽ बजबै? हम चिकने से कहै छी, कहू ने, अहाँ हमर गार्जियन छी, अहाँ जे कहबै से करबै ने। तऽ अहाँ हमर, अहाँके गार्जियन हम छी, तऽ हमरो गार्जियन तऽ माय है ने। तऽ माय कहलकै जाइके लागी तऽ चलू, कथी भऽ गेलै? हँ तऽ ठीक है, चल। अपना घरमे रहब नीक रहती ने। देखी तऽ अब एहिमे पिताई वाला कोन बात है? कुछो कहै छी तऽ तुरन्ते पिता जाइ। आ जे धिया पुता लऽ कऽ रहबै तऽ सब कहतै सारके घरमे उपाय नहि, ससुराइरेमे और रहलै।